जय माता दी। हम अहाँ सबके अपन मिथिला खानामे स्वागत करै छी। आओर आइ हम बना रहल छी सोया कोफ्ता यानी सोयाबीनके कोफ्ता। तऽ ई कोफ्ता हम केना बनबै छी आओर की सब लेलियै एहिके लेल हमर पूरा वीडियो देखू। तऽ ई 4 पैकेट हम सोयाबीन लेलियै, छोटा पैकेट है। आब हम एक बड़ा बर्तनमे सारा पैकेटके डालि देबै आओर हम गर्म पानी करके रखने छी, ई गर्म पानी एहिमे हम डालि देबै। ई गर्म पानी अहाँ डालि दियौ आओर एकरा ढकिके 10 मिनटके लेल छोड़ि दियौ ताकि ई अच्छी तरह सॉफ्ट भऽ जाय। तऽ ई देखियौ बहुत अच्छी तरह सॉफ्ट भऽ गेलै। आब सबटाके निचोड़ि लिअ, ठण्डाके पानी निचोड़िके आओर ओकर पेस्ट तैयार करि लिअ, यानी दरदरा पेस्ट। पानी नहि डालबै, बिना पानीके ई पाउडर करि लेबै। एहिमे हम आधा चम्मच हल्दी पाउडर, आधा चम्मच मिर्च पाउडर आओर आधा चम्मच हम धनिया पाउडर डाललियै आओर गरम मसाला हम आधा चम्मच, आधा चम्मच जीरा पाउडर आओर बारीक कटी हरी मिर्च 3 से 4, लहसुन आदि के पेस्ट हम 1.5 चम्मच देलियै आओर 1 चम्मच हम प्याजके पेस्ट डालि दै छियै। अहाँ प्याजके काटिके भी बारीक बारीक काटिके भी डालि सकै छी। आओर एहिमे हम 1 कप करीब हम बेसन यानी 100 ग्राम बेसन भी डाललियै। स्वाद अनुसार नमक। अब सबटाके हम अच्छी तरह मिला लेबै, मसल मसलके एकरा हम अच्छी तरह मिला लेबै। एहिमे थोड़ा सा सरसों तेल डालि दियौ ताकि अहाँके बड़ी सॉफ्ट बने आओर अच्छा बने। आब सबटाके गोली बना लिअ, जेहन आकारके गोली बनबै लेल चाहै छी ओहि अनुसार। तऽ देखियौ हम छोटा छोटा गोली बनेलियै। आब एते गोली बनि गेल है, तब तक हम एकरा फ्राई करै छी आओर सारा गोली हम एनाहिते बनाके तैयार करि लेबै। तऽ ई कढ़ाइमे हम सरसों तेल लेलियै जे गर्म भऽ गेल है। आब एहि कढ़ाइमे हम सोया बड़ीके अच्छी तरह हम फ्राई करि लेबै। अहाँ मीडियम ताव पर कुछ देर फुल ताव रहि दियौ, ओहिके बाद मीडियम ताव पर एकरा फ्राई करबै ताकि ई अन्दरसँ क्रिस्पी बने। आओर ई लाल भऽ गेल, फ्राई भऽ गेल। आब एकरा हम अच्छी तरह तेल गारि गारिके निकालि लेबै सारा बड़ीके। आओर एनाहिते बाँकीके बड़ी जे हम बनाके रखने छी ओहोके हम फ्राई करि लेबै। सारा बड़ी फ्राई भऽ गेल, हम निकालि लै छी। आओर एहिमे हम मसाला, तेल ज्यादा छियै तऽ तेल थोड़ा कम करि लिअ आओर एहिमे मसाला हम तैयार करि लेबै। तऽ तेल हम निकालि लेलियै। 1 चम्मच जीरा डालै छी। जीरा लाल भऽ गेल तऽ ई प्याजके पेस्ट छै, प्याजके पेस्ट डालि दै छियै। आओर इएहमे हम अदरक आओर लहसुनके पेस्ट डालि दै छियै, यानी आदि आओर लहसुनके पेस्ट से सब्जीके टेस्ट कुछ ज़्यादा ही अच्छा बनिके तैयार भऽ जाइ छै। आओर एहिमे हम 4 टमाटरके पेस्ट भी तैयार केने छलियै, ओहो डालि देबै आ सबटाके अच्छी तरह मिला लै छी। आओर 1 चम्मच हल्दी पाउडर भी हम रसके अनुसार डालबै। आओर जेहन स्पाइसी अहाँ खाइ लेल चाहै छी ओहि ढङ्गसँ अहाँ मिर्च पाउडर यूज करू। तऽ हम एहिठमन 1 चम्मच मिर्च पाउडर यूज केलियै आओर 1 चम्मच धनिया पाउडर, स्वाद अनुसार नमक यूज केलियै। आब सबटाके अच्छी तरह भूनि लिअ। आओर हम हींग डालना भूलि गेल छली, बादमे हम थोड़ा सा हींग भी डालि देलियै। ई गरम मसाला अछि, 1 चम्मच गरम मसाला भी हम रसके अनुसार डाललियै, एहि दुआरे कि बड़ीमे हम डालने रही। आओर मसाला हमर भुना गेल बहुत अच्छा, देखियौ खुशबू बहुत जबरदस्त आबि रहल है। एहिमे हम पानी गर्म करके रखने छी, गर्म पानी अहाँ देबै तऽ सब्जीमे टेस्ट कुछ ज़्यादा ही अच्छा आबि जाइ छै। आओर एकरा अच्छी तरह मिलाके खौलै दियौ, उबाल आबै दियौ, तब हम बड़ी डालबै। तऽ ई अहाँ अगर अभी नॉनवेज खाइके इच्छा अछि तऽ नॉनवेज नहि खाइ छी से ई भेज बनाके खा सकै छी। सोया बड़ी यानी सोयाबीन, सोयाबीनके कोफ्ता। सोयाबीनके कोफ्ता बिल्कुल मटनके तरह बनल है, मटनके स्वादके तरह। तऽ मीटके अहाँके याद आयत ई सब्जी अहाँ बनाके खेबै। आओर ई बड़ी जे हम छानने छी सारा हम एहि ग्रेवीमे डालि देबै, रसमे। आओर एकरा हम 5 से 5 मिनट 6 मिनट मीडियम ताव पर छोड़ि देबै, ताकि बड़ीमे अच्छी तरह रस ढुके आओर बड़ी हमर सॉफ्ट बनिके तैयार हुए। ई कढ़ी देखियौ, सोयाबीन कोफ्ता बनिके तैयार अछि, बहुत जबरदस्त। आब हमरा इन्तजार नहि होइ है, जाइ छी हम फटाफट सर्व करैके लेल। आओर चावलके साथ अहाँ खाउ, रोटीके साथ खाउ, बहुत ही टेस्टी, अहाँके बहुत ही स्वादिष्ट लागत ई सब्जी। ई सब्जी अहाँ अवश्य बनाउ, अवश्य खाउ। सोयाबीन कोफ्ता बहुत ही जबरदस्त बनल अछि आओर हेल्दी भी होइ छै। तऽ अहाँ सब बनाके खाइ जे जाउ, तब तक हमहूँ जाइ छी चावलके साथ चावल आओर सोयाबीन कोफ्ता खाइके लेल। आओर अगर हमर ई रेसिपी अच्छा लागत तऽ हमर मिथिला खानाके सब्सक्राइब, लाइक अवश्य करब। देखियौ कते नीक जबरदस्त बनिके तैयार अछि। तऽ अहाँ सब ई अवश्य बनाउ, ई सोयाबीन बड़ी यानी सोयाबीनके कोफ्ता।